हाँ भैया। कहली गो भाई एनी कतऽ जाइ छी? हो भैया, कनी जाइ छी पत्ता तोड़ऽ के लागी, भैंसी के लागी, बुझलो? आ कहलियो तू एनी कतऽ जाइ छा? ए भाई हम कतऽ जेबै, नहि देखै छी एकटा पागल है, ओकरे खोजऽ के लागी गेल छै, दिमाग खराब कऽ के छोड़ि देने। ओ भैया, हो ओकरा झिझिर में बांध के राखा ना, ओहि दिना हमरा घरे जाके एकदम कोनो खींचो हमरा कनिया दिया कहती हम ओकले रहब, ओना जे करतै तो दोसर लोग ओकरा छोड़तै, उ तो हम रीति छोड़ देली ओकरा। कथी कहै छै रौ, इहे सब दुआरे तऽ ओकरा खोजै छियै, साला उ रहे घर में तब ने भगै सोझे। उहे से पकड़ के राखा ओकरा, बहुत से नहीं होय ना तब पागल खाना में धे बना रांची में, वही में ओकरा सब कुछ ठीक भ जाता है। हाँ भाई देखै छी कनी दिना, आ नहीं होती तऽ कथी करबै लास्ट में, ओकरा वही ले दऽ एबै, रहती अपन पड़ल। भैया तोर एज तऽ खत्म भ गेल, आ शादी बियाह तू कहिया करबह? रे भाई कथी कहियो, हमरा मन जोकर लड़किए नहीं भेटे, आ छोड़ हमर बात नहीं कर। आ कहलियो के केना बिजली बढ़िया से रहयो कि नहीं? आ ठीक है, बढ़िया से रही, बहुत बढ़िया से रही। हाँ तो नीक से रहे वही के काम है, नहीं कोनो बात। ल तो जो तू होते भैया, ल हम जाइ छी। दीदी कोन कथी भेलो, कथी ले मन उदास केने छी, कथी कहलकै डॉक्टर, कोन कोन काम रो? चल तू नहीं कुछो भेले, जेहन देखे में शरीफ छे ने तेहन लेकिन तू छीही नहीं। दीदी कैल तू एना बाजै छी, हम कथी कह देलियो तोरा? कहबी त न हम बुझबै की भेलै नहीं भेलै। बुझै ले तू त की ने बुझै छी, आ झूठो के अंठिया के पूछै छी कथी भेलो दीदी? आगे दीदी तू अपन असली रंग देखा देलही तब कहे आदमी की सौतीन थोड़ी न अपन बहिन होइ छै। आगे तोरा सन पापी के हम अपन बहिन मानब, थू तोरा पता हम थूक देबो। चल ये दीदी आदमी के कहै छै आदमी देख के थूक नहीं फेंकै ल, न तो ओकरा पर भगवान थूक फेंकै छै। कहले तू हमरा देख के थूक फेंकै छै, हम कथी कह देलियो से? आगे हमरा तू बात उल्टा के कहै छै, आइ हमरा भगवान बाल बच्चा नहीं देने तै के तू अथी करै छै? आइ दीदी हम से बात नहीं कहै छी, तू जेना हमरा साथ करि रहल छी न तै पर हम कहि देलियो। हो गए पट्टी पका सतबट्टी, चल। पानी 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 बम बम है, बम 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 भाई कथी भेलो, केना सुन रे? उठता उठता कथी भेलो गा? हमरा भूख लागल हबा, प्यास लागल हबा। घरे नहीं खेली गा? कहीं घर हमरा तोर भैया नहीं खाई देलको वा? कोनो न देलक खाए ला हमरा। ई सब केना लाल भ गेलो मुंह में? ई सब हां हमरा मारलक, हमर भैया बहुत मारलक। तोर भैया मारल की हन मार? अरे बा केहन कसाई आदमी है, जब बुझे कि हमर भाई एहन पागल भ गेल त केना कर पर हाथ उठेलकै गा? आ खाहु ला नहीं दे हो ना। अरे बा हे हम बुझि गेली तोरा साथ ही एना केला करू, तू सतबा भाई छी ओकर ना, ताहि दुआरे एना कहि रहो। अपन भाई जे तू रहती त तोरा साथ उ एना नहीं करतू। जाने के लिए हम केला करे जे हमर भैया एना खाउला न दैया, कतू न करे दे, बिजली से भेटे न दैया। डॉक्टर ला हमरा देने जेबही तू? ना हम न जेब डॉक्टर, हम बिजली ले जेब। बिजली ले जाके कथी करबे तू? अपन घर में छोड़ ना, हटा ना। ना चल ना तो डॉक्टर ले जाइ छी। न जेब डॉक्टर ले, हम बिजली ले जेब। बिजली ले जेबही? हां बिजली ले चल हमरा। अच्छा ठीक है ले चल, बिजली ले चल। चल के हमरा पर करा त डॉक्टर ले चल, बिजली से भेंट करा दे। हां हां करा दे, चल चल चल। सब कुछ ठीक है, बिजली से भेंट भी आई हम। हां चल ना। कुछो नहि फुराय। हे भगवान, की सोचने छली, की भऽ गेल? हमही रे गलत इरादा भऽ गेलै। हमही एकरा कहलियै शादी करऽ तऽ करलकै, फँसि गेलै। आब ककर बाल बच्चा है, ककर पेटमे धरने है, नहि धरने है? कहबै तऽ ओ तऽ आओर टेंशनसँ पिनकि जेतै, हमरे मारऽ लगतै। कहू कि नहि कहू? कहबै, नहि कहैवला बाते नहि है, कहबै। आइए, अहाँके हम घरे खोजै छी, अहाँ बाड़ीमे कथी करै छी? आ हॉस्पिटल से एलियै तऽ भेटबो करती ने। कथी कहू, नहि नीक लगै छलै घरे, ताहि दुआरे हम एहिजऽ चलि एली गऽ। कथी कहलक डॉक्टर? केना कथी है? ये एगो गप कहू? कहू ने। फेर हमरा पर नहि पितेबै ने? पिताई के एहिमे कोन बात है? हम कहिया अहाँ पर पिताई? पहिने अहाँ तऽ कहू। हमरा तऽ डरो लगै है। दैरा डेराइ छी कैला? कहू ने जे कहै बात छी। है से कहू। कथी कहै छियै, गेल छलियै हॉस्पिटल, बुझलियै? हाँ। चेक आउट करलकै यऽ। बियाहके तऽ एके महीना भेल है ने। आ बच्चा है 2.5 महीना के। कथी? बच्चा 2.5 महीना के? हाँ, बच्चा है 2.5 महीना के, हमरा डॉक्टर कहलक। अभी तक हम ओकरा नहि कहने छियै, ओकरासँ छुपा कऽ रखने छियै आ हम अहाँके कहली गऽ। हमरेसँ गलती भऽ गेलै। हे, सबके जड़ि नहि अहाँ छी। हम कहै छली कि बियाह नहि करबै, नहि करबै, तऽ अहाँ जबरदस्ती हमरा बियाह करेली। ये हम नीक के लागी बियाह करौलियै ने, हमरा की था एहन कुलक्षणी हेतै। तब तक अहाँ सब बाल बच्चा पेट में धऽ कऽ चलि आयल। नहि, हम ई चीज बर्दाश्त नहि करि सकै छी। हम केकरो जलमल अपना घरमे हम नहि राख सकै छी। ओकरा अभी के अभी ओहि घर से निकालू। ये हम तऽ समझलियै ई नीक आदमी हेतै, लेकिन नहि, ओ रह जोकर आदमी नहि है। कथी कहै छी, हमरा कहू ने। अहाँ जएह कहबै आब हम सएह करबै। हमरा से तऽ गलती भइए गेलै। हम तऽ एके गो बात कहब कि ओकरा घरमे नहि राखू, ओकरा ओहि घर से निकालू, बुझलियै? ये एकरा जे अखनी एना घरसँ निकालबै तऽ गाँव समाजके आदमी कथी कहतै? एक दू दिन गेलै बियाह कए, कैला निकालि देलकै कनियाके घरसँ? गांव समाज के लोग ना कुछो सोचो, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं। ओकरा हम अभी के अभी एहि घर से निकाल दे। और ओहि में जे अहाँ कुछो बजलिए ना तो अहूँ के हम नहीं छोड़ब। ये पहिले अहाँ पीत शान्त करू ने। ओकरा एहन कऽ रखबै ने घरमे से ई अपने मजबूर भऽ जेतै घरसँ भागे लागी। ए, हम तोहर आइडिया के गोर लगी छो। तो अपन आइडिया ने तो अपने पास रख, लेकिन हम नहीं छोड़े वाला छी ओकरा। ये रुकू ने यार, वहाँ पिन कलहा मारब पीटन में लग। केना बम बम भाई, आब केना बुझा तोरा? सही बुझाय मोन ना? अभी तऽ हमरा सहिए बुझाइया, लेकिन तू एहिसँ पहिले हमरा कहाँ ले गेलो? हमरा कथू पता न हम। हम तोरा बम बम डॉक्टर लग लगल छलियै, तू पागल छली भऽ गेल, बुझलियै? तू सनका जाई खाली घूमै छलही गऽ। एकठाम देखलियै तोरा खसल, तब हम उठा पुठा के लऽ गेल छलियै। पूरा मुँहमे छलो चोट पटक लागल। अरे एनर्जी, हम साचो रही पागल हो गेल? हमरा तऽ नहि याद हो। हमरा तऽ इतने याद हो कि बिजली के शादी होइत रहे तऽ गोलगप्पा वाली कहे हम जाइत रही तऽ हमर भैया पकड़ के ले गेले आ हमरा मारल के देवाल में चोट लागि गेल। ताहिके बाद कथू याद न। अरे, तोर भैया मारल के तू पागल भऽ गेली? जे बात कही बम बम, तोर भाई बड़ कसाई हो। इतने न एनर्जीत भाई, हमर भैया हमरा कनिका कनिका याद है कि मारितो रहलक खूब आ खाहू ला न दैत रहल हमर भैया। तऽ केहनो छी तऽ तू ओकर सतबा भाई छी, बुझली? अपन भाई जहीं कहियो नहि मानतौ। आ ओहो चाहैत होतै बम बम कि कखन सार मरि जाय बम बम, पूरा सर सम्पत्ति हमरा हाथ लागे, तो ई सोचैत होतै। अच्छा, जे बात रहे, लेकिन हम न बुझैत रहलियै कि हमर भैया एहन, आ हमर भैया कहियो एहन व्यवहारो न कलकै हमरा साथ। अरे बम बम, तो अपना भैया कभी चिन्हने कहाँ तू छी? वो साइलेंट किलर हो, तोरा थाहो ने कोनो चीज लागत होतो, बुझलिए? नहीं कहे कि हाथी के दूटा दांत रहे, एगो खाए वाला, एगो देखावे वाला, से सेम सेम तोर भैया हो। अच्छा छोड़ भाई एते बात, जे होते से देख लेबै ला, नहीं दिक्कत। तू जे एहसान केले हमरा पर, हमरा नरक में से निकालि के एहन बना देले, ताहिके लेल धन्यवाद भाई तोरा। अरे बम, धन्यवाद के कोन बात? तू गाँवले छै, साथी भाई छै। तोरा जेना दुखी देखै छलियै तऽ हमरा सबके नहि नीक लगै छल। आखिर में बिजली से तूहो प्यार केने छलियै, हमहूँ करै छलियै। छोड़ ई पुरनका बात सब छोड़, चल घरे, तोरा हम दऽ अबै छियौ। अच्छा ठीक है भाई, पहले घरे चल, सब जे होती से तऽ भोगही पड़ती। चल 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 दऽ अबै चल। सर, कतऽ गेलै ई बम बम? कुछ समझमे नहि आबै, दिमाग खराब हो गेल। खोजते खोजते कए दिनसँ परेशान छी। कथी करी आब? कनी देर आराम कर दे तब जेबै। भैया बैठल था भैया। बम्बा तू ई हाल में एना केना भेलै रौ? देखू भैया, वो कहावत न है कि जाको राखे साईं या मार सके न कोई, जकरा न कोई देखे वाला है तकरा भगवान देखी छै। ई हमर दोस्त इनरजीत हमरा लिए मन खराब हो गेल रहल कि की से तऽ भगवान जाने, इहे हमरा ठीक कैलक। लेकिन आरो इनरजीत एकरा ठीक भेलै केना के? हम कतऽ कतऽ नहि लऽ गेलियै, कहाँ कतौ ठीक भेलै। हो भैया, मन से कोनो चीज चाहे नहि तब होय आदमी के। हम लग गेलियै डॉक्टर तऽ केना के बेर में ठीक भऽ गेलै ग। तू लैए नहि जाइत होबऽ नीक से तऽ कथी ठीक होतै? ए एकर मतलब हमर भाई है तऽ हमरा डरैके नहि है नहि रह, आ तोरा बेसी डरे हो आन बेरान छी तू ताहि पर। से बात नहीं भैया दरेक के, कि तोरा अपन भाई रहता तो एकरा छोड़ देता, ओहने ओहने हाल में रहता है हैं? ई तोर कह के मतलब कथी? हम एकरा इलाज नहीं करबै छली रह, तू हमरा दुनू भाई के बीच में झगड़ा लगबै छी। ओ हम कथी पूरा समाज के लोग कहे तू एकरा दशा करै छलह हैं? उ बेचारा नहीं कुछो बुझै छलै ताहि दुआरे ने। नहीं नहीं बम तू एकटा बात कहता, तोरा साथ हम एना कह सकै छियै? हम कथी कहबो भैया, हम तऽ अपने पागल रही, टेंशन में रही, तऽ हमरा तऽ ओते नॉलेज हबऽ न, जे समाज के लोग कहती सेहे न बुझबे, वरना हम तोरा अपन बड़के भैया मानै छी। देखिए भाई, हम कहाँ तोरा आन बिरान मानै छौ, हमहूँ तऽ तोरा अपन भाइये मानै छु ने। देख चंदन भैया, तोरा दुनू भाई में हम झगड़ा लगा बिला नहीं आयल छियै एहिजा, खाली हम ओकरा हेल्प के लिए ओ ठीक भऽ गेलै, हम ओहिके लागि हम खुश छी बुझलह। जा तू दुनू हंसी खुशी घरे रह, जा जाओ दोस्त जाओ। ठीक ले भाई ठीक है, तू जो चल भाई। ठीक है दोस्त, जा मिलै छी बाद में। चला भैया।